जखन कि बदलैत समयक संग सगर मिथिलामे अश्लील गीतक संस्कृति हरबिर्रो मचेने अछि। भोजपुरी गीतक अभद्रता हमरा अहाँके नीक जकाँ जकड़ि लेने अछि। एहनमे एकटा एहनो गाँव अछि जे अपन हृदयमे मैथिलीके अंगेज आइयो मिथिलाक संस्कृतिक संरक्षणमे लागल अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। जी, हम बात कऽ रहल छी मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंड क्षेत्राधीन शिवनगर गामक। मैथिली संस्कृतिक दृष्टिकोणे ई गाँव महत्वपूर्ण छी। महत्वपूर्ण एहि सन्दर्भमे जे ई गाँव विकासक घोड़ी चढ़लाक बादो अश्लील संस्कृतिसँ अपना आपके फराक रखने अछि। सही अर्थमे ई कही तऽ आर्केस्ट्राक अभद्र संस्कृतिसँ अपरिचित अछि। एहि सन्दर्भमे गामक किछु व्यक्तित्वसँ बात करबाक प्रयास केलक समदिया डॉट कॉम तऽ गौआँ सब एक सिरामे आर्केस्ट्रा संस्कृतिके खारिज केलथि। सुनल जाओ ग्रामीण शिक्षक गुणानंद झा जीक ई वक्तव्य। हमर गाम शिवनगर सब दिन मैथिलीक संग जुड़ल रहल है आओर मैथिली भाषाके समृद्ध करऽके लेल हमरा ग्रामीण राष्ट्रपति पदक पुरस्कार प्राप्त कयने छथि विभूति जी। एहि मिथिलाञ्चलके आङ्गनमे आर्केस्ट्रा सनक चीजक मैथिलीमे समावेश नहि छै से हम कहब। गुणानंद झा जीके अपने लोकनि सुनलहुँ। गुणानंद झा एकटा प्रख्यात प्रसिद्ध नाटकर्मी छथि आओर एखन शिक्षण पेशासँ जुड़ल छथि। एकटा आओर प्रख्यात नाटकर्मीसँ हमरा लोकनि बात करबाक प्रयास केलहुँ। हुनक कहब छलनि जे आर्केस्ट्रा संस्कृति शिवनगरेटा नहि सगर मिथिलामे नहि होबाक चाही। आर्केस्ट्रा संस्कृतिक बदलल स्वरूप शिवनगर सहित सगर मिथिलाके खारिज करबाक चाही। सुनल जाओ पत्रकार आ सङ्गहि एकटा चर्चित नाट्यकर्मी जितेन्द्रनाथ झा जीक ई बयान। शिवनगर गाँव विद्वानक गाँव अछि। तैँ एहि गाँवमे अश्लील गाना तऽ चलबे नहि करत, चाहे ओ कोनो भाषाके हुए। हँ, हमरा मोन पड़ैत अछि एक बेर जानकी नवमी महोत्सवमे एकटा कलाकार, मिथिलाञ्चलके एकटा कलाकार अभद्र गीत गाबऽ चाहलक, लेकिन ओकरा गौआँ तुरन्त विरोध केलकै आओर ओ गाना रोकऽ पड़लै। तखन रहल आर्केस्ट्राके सवाल, ई तऽ हमर गाँव कखनो कबूल करऽ लए तैयार नहि अइ, चाहे ओ बच्चा हुअ कि जवान हुअ कि बूढ़ हुअ। हमरा उम्मीद, हम उम्मीद करै छी जे मैथिली भाषा भाषी लोग कखनो अभद्र गाना चाहे आर्केस्ट्रा कबूल नहि करऽ चाहत। आओर हम ई लोकसँ अपीलो करै छी। आर्केस्ट्रा संस्कृति खराब नहि, मुदा एकर बदलल स्वरूप, एहिमे पसरल अश्लीलता एकरा खराब बना देने अछि। एहन नहि छैक जे ई गाँव आर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजन नहि केलक, आयोजन करबाक प्रयास केलक, लेकिन गौआँ एकरा एक सिरासँ खारिज कऽ देलनि। सुनल जाओ ग्रामीण संस्कृतिकर्मी अनिल झा जीके। सवाल ई छै कि शिवनगर गाँवमे ऑर्केस्ट्रा नहि होइए। नहि, एहन बात नहि छै, एक दू बेर हमसब प्रयास कयने रहियै। चूँकि एहि लऽ कऽ कयने रही, हम कहि दी जे मैथिली रङ्गमञ्चके छोट मोट छोट छिन एकटा उद्घोषक हमहूँ छी आ हमर गाँव सांस्कृतिक कार्यक्रम बेर बेर आयोजन करैत रहलैए। विशेष रूपसँ हम कहि दी कि माँ जानकीके जन्म दिवस माँ जानकी महोत्सवके रूपमे हमसब मनाबै छी, तऽ मैथिली अपन सांस्कृतिक कार्यक्रम होइए। तऽ कतेक रास एहन कार्यक्रम भेलैए, विश्वकर्मा पूजा भेलैए, काली पूजा भेलैए, तऽ ओहिमे आयोजक आयोजन समिति कहै छथि कि यौ एक एहि तरहक कार्यक्रम लेलियै। दू बेर शायद याद अइ हमरा कि दू बेर जे छै से हम ऑर्केस्ट्रा टीमके एतऽ जे छै बजेलहुँ बजेलहुँ, लेकिन आन आन गाँवमे जे हम एहि तरहक उद्घोषणा करऽके लेल जाइ छी, ऑर्केस्ट्रा टीम लऽ कऽ जाइ छी, आन आन गाँवमे जेनाकि सूर्योदय तक 6-7 बजे तक पब्लिक बैसल छथि, ऑडियंस बैसल छथि आ देखै छथि बड़ा, से शिवनगरमे नहि देखलियै। एहि बेर विश्वकर्मा पूजाके कार्यक्रममे जे छै से ऑर्केस्ट्रा अन्तो अन्तमे जे छै से युवा सब कहलकै कि नहि कनि अहाँ अपना स्तरसँ कार्यक्रमके आयोजन कऽ दियौ। तऽ भेलै कि से वएह बात एलै फेरसँ समस्या। तऽ वएह समस्या एलै तऽ ओहिमे हम ऑर्केस्ट्रा टीमके बजेलियै। लेकिन केहन देखलियै एहिठामके एकटा युवा तक, एकटा बच्चा तक मात्र 2 घंटा तक देखलकै आ तकर बाद ओहि पूरा टीमके फ्री कऽ देलकै। हम कहलियै है रे हमर गाँव, बहुत नीक लागल, बहुत सुन्दर लागल। आ ई बात तऽ हम कहि सकै छी बिल्कुल ई एकदम संकल्प ई मतलब घमण्ड अइ हमरा गाँव पर कि एहि गाँवमे नंगा नाच ई ऑर्केस्ट्रा नहि देखैए। ई बात हम अपना स्वाभिमानके साथ कहै छी कि हम शिवनगर गाँवमे जन्म लेलहुँ आ शिवनगर गाँवमे एहि तरहक कार्यक्रम नहि एक्सेप्ट करैए, नहि देखऽ चाहैए। शिवनगर अर्थात शिवजीक नगर और एहि शिवजीक नगरमे आर्केस्ट्राक अभद्र संस्कृतिक सब वर्ग विरोध करै छथि, सब जाति विरोध करै छथि। सुनल जाओ सामाजिक कार्यकर्ता और वर्तमानमे शाहपुर पंचायतक सरपंचक पति राम पूजन साफीके। हम अपने सबके ई समाजके बीचमे हमरा ई अछि सब दिनसँ मैथिली कार्यक्रम भऽ रहल अछि, मैथिली कार्यक्रम हेबाक चाही। हमर मैथिली गाँव अइ आओर हर तरहसँ एहिठाम शिक्षित एक पर एक विद्वान प्रदूषी सब छथि हमरा गाँवमे। ताहि लऽ कऽ एहिठाम जतेक काज हुए, जतेक नाटक मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम इएह सब हेबाक चाही। एहिके अलावा हमरा एहिठाम ऑर्केस्ट्रा या नाच प्रोग्राम नहि हुए तऽ आओर सबसँ उत्तम अच्छी बात अइ। हमसब इएह चाहै छी कि हमरा गाँवमे शिवनगर गाँवमे खास कऽ कऽ नाच आओर ऑर्केस्ट्रा नहि हुए, मैथिली कार्यक्रम नाटक युवा कलाकार ईसब आबिकऽ हमरा सबके जतेक प्रोग्राम होइए एहि सबमे हमसब आपसमे मिलिकऽ ईसब करी। ओतहि ग्रामीण मिथिलेश मिश्रा कहै छथि जे हम आइ धरि शिवनगरमे कहियो आर्केस्ट्राक आयोजन नहि देखलहुँ। सुनल जाओ हुनके जुबानी शिवनगरक कहानी। एहि गाँवमे जे छै से कहियो आइ तक जे छै से आर्केस्ट्राके ई नहि, मतलब सांस्कृतिक कार्यक्रम तऽ बहुत बच्चेसँ देखैत आबि रहल छी, ओहो भी मैथिलीमे बहुत नीक लागल, बहुत नीक लागि रहल अइ। आओर जे ई अइ जे एहिठुना मतलब आर्केस्ट्राके जे आइ काल्हिके अथी छै ओ एक्सेप्ट हमर गाँव कहियो नहि केलक। जे आइ काल्हिके भोजपुरी फलना ठिकानाके जे गलत एकटा ई चलि रहल छै गानामे, से हमर गाँव आइ तक कहियो नहि एक्सेप्ट केलक। बीच बीचमे अगर कोनो एहन धियापुता सब एकटा इहो केलक तऽ ओहिमे ओहियोमे ओहन नहि अभद्रता नहि एलैए। तहन छै जे मतलब ई सब चीज एकटा समाजक हमर समाजके एकटा बहुत पैघ अथी अइ जे ई सब चीजमे ई मे केने अइ। ताहि लऽ कऽ जे छै हम समाजके अथीके जनताके धन्यवाद दै छियै जे एहन एहन चीजके नहि एक्सेप्ट करैए। एहि गामक युवा सेहो आर्केस्ट्राक प्रति कोनो खास रुचि नहि देखबै छथि। सुनल जाओ सामाजिक कार्यकर्ता और marine chief engineer Vinod Shankar Jha के जे कहै छथि जे शिवनगर ने आर्केस्ट्रा के स्वीकारलक ने आगू स्वीकारत। शिवनगर बाबा गण्डेश्वरक गाम रहल अछि आओर ई ऐतिहासिक धरोहर अइ मिथिला संस्कृतिके संवर्धनके, मैथिली भाषाके। आ ताहिसँ जे छै से जे पूरा बिहारमे मिथिलाके लेल बिगुल फुकलथि स्वर्गीय पंडित ताराकान्त जी चचा हमर सबके, विभूति आनन्द, ई सब जे मैथिलीके धरोहरके रूपमे काज केलथि। एतऽ 36 विगत 38 वर्षसँ, आब 37 वर्ष अछि, 37 वर्षसँ जे छै से जानकी महोत्सव मात्र मैथिली भाषामे भऽ रहल अछि आओर अबैत होइत रहत मैथिलिए भाषामे। तऽ ई जे धरती अछि हमर सबके गामक धरती, एतऽ मैथिलीके लेल काज केलक ताहि लऽ कऽ एतऽ कोनो आर्केस्ट्राके स्वरूप जे छै से नङ्गा नाचवला स्वरूप, ई सब स्वरूप एतऽ कोनो स्वरूप आगाँ आब नहि रहत। आओर हमसब एतऽ आश्वस्त छी आ हमर सबके जे आबऽवला जेनरेशन अइ ओहो आश्वस्त छथि जे हमसब मैथिलिएके लऽ कऽ करब। हँ, एकर सांस्कृतिक महोत्सव जे हेतै से मैथिलीमे हमेशा हेतै, होइत रहलैए, होइत रहतै। एतऽ आर्केस्ट्राके हमरा सबके गाममे कोनो नहि पहिलेसँ स्थान छलैए आ नहि आगाँ स्थान रहतै। नव पीढ़ी सेहो अपन पुरखाके, अपन गार्जियनके देखैत एखन धरि आर्केस्ट्राक विरोधी रहल अछि। किछु एहने कहब छनि युवा रोहित कुमारके। आर्केस्ट्रा हमसब तऽ हमसब कि हम अपना लेल कहि रहल छी जे असली नजरसँ हम देखै छी असल आर्केस्ट्रा। मैथिली गाम भेल हमर मिथिला, हमसब पूर्वजेसँ हमर सबके जानकी महोत्सव भऽ रहल अइ गाँवमे जे मैथिलिये प्रोग्राम, मैथिली संस्कृति जे होइए मैथिलियेसँ हमसब जुड़ल छी आओर वएह देखैत आबि गेलहुँ हँ। एखन तक तऽ आर्केस्ट्रा अपना गाँवमे नहि देखलहुँ हँ। अपना गाँवमे आइ तक आर्केस्ट्रा हमरो पसन्द नहि अइ। मैथिलीके हमहूँ बहुत, मैथिली हमरा बहुत नीक लागैए आओर जहाँ तक गाँवमे आर्केस्ट्रा नहि हमसब चाहै छी आओर नहि आगाँ चाहब। जब तक छी हम हमसब तब तक मैथिलिए हमर सबके गाम रहत आओर मैथिली हरदम बाजैत रहत सिखैत रहत पढ़ैत रहत। रोहितक बयानके आगू बढ़बै छथि गामक एकटा आओर युवा सुदर्शन झा, सुनल जाउ। मुद्दा ई छै जे एतऽ ऑर्केस्ट्रा हमरा गाँवमे किया नहि भऽ रहल छै। कारण इएह छै जे लोक कहै छै जे गार्जियन सिखबै छै वएह लोक बच्चा करै छै, तऽ हमर गार्जियनो नहि, हमर बहुत पूर्वजो सँ पीढ़ियोसँ आइ तक एतऽ भोजपुरी कोनो गाना या एहन कोनो कार्यक्रम आइ तक हमरा गाँवमे नहि भेल हँ। ओ शिक्षा हमरो सबके नहि भेटल आओर नहि हमसब ई सब करहो नहि चाहै छी। सब बहुत हमसब अपन मैथिली भाषाके, अपन मिथिलाके जे हमसब एकटा माँ सीता, एकटा बहिनक रूपमे, एकटा मायके रूपमे जकर हमसब सब पूजा करै छियै, ओहि चीजके मान मर्यादा हमसब अपन मैथिली भाषाके लऽ कऽ चलै छी। आ जाबे तक हमरा उम्मीद अइ जे हमसब जाबे छी आओर हमर वला आगाँवला पीढ़ियो सब ओहो ई सब चीजके कायम रखता, इएह हम उम्मीद रखै छी। धन्यवाद। मैथिली गीतक कलाकार एहि गाँवमे सुपरस्टार छथि। एखनो मैथिली गीत चाहे ओ सार्वजनिक आयोजन हो या व्यक्तिगत आयोजन हो, बेसीसँ बेसी मैथिली गीत सुनबाक मौका भेटैए आओर मैथिली कलाकार एतऽके सुपरस्टार छथि। एहने किछु वक्तव्य दै छथि गामक सशक्त युवा समीर झा, सुनल जाउ। हमर गाम शिवनगर आर्केस्ट्राके बहुत पहिलेसँ विरोधी रहल आओर ना ही भविष्यमे एहन तरहक आर्केस्ट्राके कोनो करबाक व्यवस्था छै आओर ना ही कोनो सोच छै एहन। हमसभ मैथिली सोच हमरा सबके शुरू बच्चेसँ देल जाइए, हमहूँ सब अपना सबके आबऽवला भविष्यके मैथिलिए सोच दै छियै कि मैथिलिएसँ ओ जुड़ल रहता। आओर ताहि दुआरे आर्केस्ट्रा वगैरह ई सब हमरा सबके गाँवमे ई सबके नहि छै चलन, नहि लोक जानै छै। मैथिलिएसँ लोक माधव राय, विकास झा, राम बाबू झा, कुंज बिहारी, पूनम मिश्रा, इएह सब लोक फेमस छै हमरा सब इमहर। आओर बाद बाँकी भोजपुरीके हमसब पूर्णतः इमहर प्रतिबन्धे लगेने रहै छी, बहुत हमसब बाजहो नहि देलहुँ आओर ना ही इंट्रेस्ट इमहर छै बेसी। कारण जे हो, लेकिन शिवनगरक ई रूप सगर मिथिला लेल एकटा उदाहरण अछि। ओ मिथिला जे भोजपुरीक अभद्र संस्कृतिमे गछारल जा रहलैए, साजिशके तहत बान्हल जा रहलए। हमरा लोकनिके शिवनगर सन गाँवसँ सीख लेबाक आवश्यकता अछि। अपने लोकनि अहिना समदिया डॉट कॉम देखैत रहू, अपन माटिसँ जुड़ल रहू। एखन कैमरा पर्सन शिखाके संग हम अक्षय विदा।